बलिया ही लेला हो, बलिया ही लेला, अरे लचके तहर कमरिया। गदैया गदैया हाय हाय हाय, ये कौन चल, ये कौन चल? दरभंगा ही लेला। गदैया के केहन कोन हाय ठोर हो गदैया के अरे कमरिया। हाय रिक्शा वाला, हाय गदैया के, हाय हाय हाय, उतर जा रिक्शा पर से, उतर जा। हाय कथी ला मारै छी हमरा, कथी ला मारै छी का? गदैया ना कोई बोला पोते। हाय हाय, कहल के सात बेटा राम के, एको गो नहीं काम के। कहे के माते जे है सात सात गो बेटा है हमरा, लेकिन कोनो सरवा कोनो काम के नहीं है। तो कथी आ बूढ़ भ के हम रिक्शा चला रहली हन। हां त गैस के छोड़ हमरा मुंह पर। हाय अब की करो, दम जब लगई है वह में छूट जाय है का। गदैया गदैया चुप रहो, 3 महीना के बाद नहीं हर से यार से की रिक्शा पर बैठा गल कहता ढोरे गनहाई है के my गे छिया। देखो ये यहां के रंथी एक्सप्रेस कोन दुर्मतिया लागल जहां के जहां कहबै तहां यहां के ए गदैया बेहोश भ जाब हम, मर जाब, मर जाब हम। गदैया गदैया हे पैसा वैसा नहीं हम देबै, पहला कह दे छियै नहीं देबै पैसा वैसा। ये हम जे है यहाँ के पिछाड़ी मुँहे छूट रहलै हन त यहाँ के त आरो आराम भेटै तो आय। हां किया नहीं जे बिना आराम भेटतै, पैसा के एसी लाग रहल हन। गदिया गई हे ओ बाहो, हे हम त कहै छी किया हमरा नहीं जाय के या, रिक्शा रख दे, रिक्शा रख दिया किया हमरा नहीं जाय के या। नहीं नहीं, बेकार में कैला हमरा फसाबै छी अहाँ, कैला गई मैं गई। अहाँ के डायरेक्ट के जहाँ पहुँचाबे के होतै तहाँ पहुँचा देबै, अहाँ खाली बैसल रहू, बैसल रहू। हे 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 हे, हां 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 गदैया गई गदैया गई। हां हे भगवान, कह त कहां से आबि के यहाँ फंस गए। रखो आता रखो, एतै पर उतरबै। हां हां त उतरे के है हमरा, अत उतरे के है। सतनाम श्याबो, सतनाम श्याबो, सतनाम श्याबो करया के गदैया गई। एते कहूं को नहीं लइया, अते कहूं लोग पतला। हां कहता गे मिया गई मिया छी। लाओ 150 रुपया दियो। कते? 150। 150? हां हां ई लिया 50 रुपया आ जाओ, ऐसे बेसी नहीं दऽ सकै छी हम। हां ये 150 किराया है, 150 दिया ना पूरा का। 20 रुपया किराया है, 150 बेसी 50 रुपया बेसी दऽ देलियो, चलै छी हम। हाय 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 सम चिकनी मौगी हाय, देखता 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 क्या ना जनाना ई बुझियो। 150 रुपया किराया है का, आ से किराया पूरा नहीं देला का, आ 50 रुपया दऽ का चल के। ई हमर मौगिया के 3 महीना भ गेलै नैहर गेला, आ देखाक ना अखन तक नाम नहीं लेलकै हन आबै के। हाँ आ अगर आइबो जेतै तऽ ओकरा टपै नहीं देबै, टपै नहीं देबै। की कहलकै जाइ छी भाय के बियाह में। हाँ भाय के बियाह केलकै भाई आबि जैतै। हाँ भाय के बियाहो भऽ गेलै भाई, चौठारियो भऽ गेलै, अखन तक कोनो पता है नहीं है। हाँ 3-3 महीना नैहर गरज के रहतै, आ हम एतऽ केना केना के दिन काटि रहल छी से हमही जानै छी। हाँ आ हमर आत्मे जानैया, अकेले बर्तन बासन सबटा करै छी, चूल्हा चौका अकेले करै छी। आइ उ तऽ कह गए जादो जी संतो आ बहु बिना केकरो नहीं बनतो। आइ बहु बिना हमरा बने नहीं या, राति के नींद नहीं होइत रहैया, आ से मौगी नहीं ये। हम छी आबि गेलहुँ ये ले। हां कहै छौ खबरदार तू टेप नहीं सकै छ हमरा, जा निकल जो हमरा अंगना से। जब से किया नहीं तोरा नहीं टपै देबौ। अरे चल चल निकाल से। हम मान ली कि लेट भ गेलै, 2 दिन 4 दिन के कह गेलै, 3.5 महीना भ गेलै, लेकिन कोनो बात नहीं, कथी होते आप चल लेली ना। कह दे छौ कदम नहीं बढ़बै देबौ हमर। कह लइया हमर घर, फिर हमर घर ने हैया गमिया के। हां हां तोरा नहीं टपै देबौ, अंगना टेप जेबी का मुगी, अंगना टेप जेबी, काट के हम सोझे राखि देबौ, काट फिर कत डंटा लातो। गदिया के हैया या देख देख ना भगल भगल मार के खरियान कर कैला मारै छी हमरा, सोझे ठठा देबौ हम तोरा। अरे कैले अंगना टेप जेबे गे, कैले मार तोरा एको राति लाज शरम नै भेलौ जे हमर से अकेले रहैया गो त। कनि जाइ छी आब बियाह शादी भेलै भेलै, अब बियाह शादी का होय तो की चाय चली भए के बच्चो भ जाय उ बात। हां अरे 1.5 महीना नहीं नहीं रुको रुको सुनो, मार देबो, मार देबो, सुनो मार देबो। हां बात ले सुनो ना, 1.5 महीना के धिया पुता है। बुझी बुझी मतलब एते जल्दी तोर भाई बच्चो ठहरा देलको ना। शादी के 3.5 महीना भ गेल है। गे शादी के 3.5 महीना होया चाहे 4। भौजी के हमरा से बड़ लगाव भ गेलै, केकरो से ओते लगाव नहीं, हमरा से बड़ लगाव, हमरा आब ही नहीं देलके। हां त जो ना ओते रह जा। फोफी दाई यहां आते रह जाओ, फोफी दाई अगर हां कुमार से अपन बियाह दे बियाह करवा दे से हमरा कहै छलै। हां त क लैते ना सगाइयो क लैते, बियाह के पूछे या सगाइयो क लैते। हमर बियाह त भ गेलै अहां के साथे ना त केना कर ना एगो और सगाई क लैते क लैते से रहितो 4-4 गो त निक रहितो। कैला ते तमस्याल छी, कोन बात छै कैला तमस्याल छी? भाग भागला तू से फाड़ देबो, फाड़ देबो कपार के हम। अरे कैला तमस्याल छी? भाग जो ओतऽ से, ओतऽ से निकल। अरे निकल ओतऽ से, चल जाब त फेर काहे काटब? हां हम काहे काटब काटब जो। हां आइ गे 3.5 महीना रहनाइ की छै मामूली छी गे? हां कोना कोना क के हम घर में रहै छलु दुख काटि के से हम ही जानै। कहां कनी घर के हाल देखिए फेर हुलकी ने मार देबो। चल पर्दा लगा। होबै त हेबे नै। हां भागला तू भागला तू जो बापे के देहरी निपजा कैला जो एता से हमर हमरा तोरा कोनो जरूरी नहीं है। कैला कोनो जरूरी जरूरी हां नै तुरंते हां हां यो यो केहन बात करै छी? गने गने छोड़ा दे घुट्ठी छोड़ा दे, घुट्ठी छोड़ा दे देख ले गने गए भैया निकाल एता से घुट्ठी छोड़ा देबो गए मौगी। हां ये अकेले हम घर में सुतै छलौ, नींद नै होय छै। हां के बुझै छी गे केना केना क के हम 3 महीना काटलौ से हम ही जानै छी। केना तू की जाने गेलही? तू त केहन चिकन खाइ छलै मलगोबा अपन नहीं खाइ छली, खेलाइ छली बढ़िया जी का। आ हम त बर्तन माजै छलु मर्दाबा भके, अंगना घर करै छलु मर्दाबा भके, चूल्हा चौका नीपै छलु मर्दाबा भके। हां आ तोरा ये करती माया दरेग नहीं नहीं माया दरेग। बात ये है कि सबके चक्कर में बिसरा गेलियो। फाट आज हम जागे हैं मोगी, सुन लो कपार आए फोड़ देंगे हम तुमको। ओ कपार फोड़े वाला क्या समझती है? चलो भ गेलै अब चलो ना। हम जागेंगे नहीं जे महीस जागता है बकरी जागता है और मर्दाबा भके नहीं जागेंगे। वो तो छी हां ओ नहीं तो हम 3 महीना तक जागले रहे, रात के नींद नहीं हुआ, मच्छर काटे। निर्लज्ज आज तू जे रहते त कम से कम बेना त डोला देते हमरा पति था। मार मार देबो आई सोजे जब्बा क देबो, नहीं तो तू जिंदा रहे ला चाहे जा तो चल जो से नहीं राजो। हम घर में तो हम जा कर रहबै, जा कर रहबै, जा कर तो अखन हम टप टप हमरा न जाय देबै ना। देखी रेखा घीच देलियो रेखा ई कनी ऐ ऐ कता टेप के देखा टप ऐ लकीर के ऐ कता टेप के देखा टप घुट्ठी छोड़ा देबो घुट्ठी। हमहु देखै छी सोजे घुट्ठी छोड़ा के प्लास्टर करवा के घर में बैसा देबो बाप के, बाप के ओता बैसा देबो। हमहु देखै छियै ना। हां हां तू की कह लेबा गे? तू कलेक्टर छे, बाबू के बजबै छियै। की हो तोर बाप दरोगा हो गे जे हमरा जेल में बंद कर देलो? हेलो बाबू की बोलो दा लकन मेहमान से बात करे केना करे है? लो फोड़ देबो मोबाइल फोड़ देबो। हां बात नहीं करते, एक काम कर तू हमरा घर में घुसा दे। हां आ कह देबो का मूंग तोड़े छै दिया बाहर के, रात को मूंग तोड़े छै दिया बाहर का। हां आ त हमरा घर में घुसा दे, जल्दी आबो ना बाबू, आबो ना। तो हमरा फुर्सत कहां छु से जाओ त हम भरे बाहर में रहो। बाप रे बाप आबो ना बाबू। ठीक छै हम आबै छियो। ठीक छै आबो बजा जकरा बजेबा बजा। आबे हमर बाबू तब देखै छै अहाँ केना नै जाय दै छै हमरा से। ओ सार ससुरबा के काटि देबो गै। हमर बाबू के सार के बुझै छी? हां गै हमर बाबू के सार देह चढ़ल है किछ कहि सकै छियौ, सीना ठोक के कहै छियौ आबै दी बापो के मर्डर क देबो मर्डर। देखै छी हम। हां आबै दी फरियाल लेबो तोरे बाप से, मर्डर कर दे हाथ से। अरे तोरी बहिन देखा ना बाप मरला ढरिया में आ बेटी के नाम पावर ह। ओ की है आ सोजा हम सरका देब हम अखन। ओ की है ना के जाय छलियै हम भौजी के भाई साथे घूमे त चश्मा लगा ले छलियै। ए सुआइक तू से के बिसर गेल छली? हां भौजी के भाई के त यरवा भतरवा बना गेलै। हम देखै छी नहीं जाय दिया घर के अंदर। की भेल दामा ई सब की करै छी? की करै छी? जा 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 जा। हां ए ई की करै छी? बाबू के मर दे हमर बाबू। ये साला चस्केल के हम कति हम की काल के लगाल छलियै बेटी के ता से की करारी केने छलियै? ये जे नहीं त की करबै? पहिले अंगना आब, अंगना आब पहिले सोझे खचारि दे। चलो कत्तो अंगना चलू, अंगना चलू। अंगना के पूजबो त कथि त आय अंगने में आई काटि देबो त आउ न त अंगने में घुमिया गए। हाय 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 भोंक दे सीधा गोली मरवा दे से कह दे छी। हमरा हमरा गोली मरवा दे रहि गेलै त की हमरा मारि दे मिलान करे के झगड़ा करैल हा काटि देब हम। देखबे कर छी बेटी कदा मारै छै हमरा। सजा हम बेटी के आ बाप के सजा मर्डर क देब अखन दे। तुम कम मर्डर क दे गड़ा सन हैयो ए ए नमन है ई सब केला से की मिलत से कहू के मिलत की मिलत? बहुते चीज मिलत हमरा बहुते चीज। की कराल क के लगल छली की कराल क के लगल छली पाहु जाय दियो हमरा बेटा के बियाह है बड़ से बड़ रहते त यहाँ के 5 से 10 दिन रहते आ त 3-3 महीना राखि लेलिए इएह छियै यौ। अब कहलकै हन अगर भौजी सब त की करबै से कहू। कथी कहलकै यौ? रहि जाय ला त की करबै? रहि जाय ला कहलकै त की अपन घर दुआर छोड़ के चलि जेतै। आइ देखियौ या त देखियौ से त देखते रहलिया कुकर में आलू से त देखते छी बड़ दिक्कत होइत है। तरकारी बनैतो मन न मानै छै मन न मानै चल के खाना बनाओ से त खाना बनाबियो केकरा ले बनाब जे बहु बेदर्दी निदर्दी भ जेतै एकरा खातिर हम खाना बनाओ। आइयो अछैत बहु के रहत ओकर से जे खाना बनेतै नीक लगतै से त हमहूँ बुझै छियै खराब लागै छै बनबै। अछैत बहु के रहत ओकर से जेतै बर्तन माजे ले। आब की करबै? तुम त कहै छी जे भेलै से भेलै भूल जाओ बात के की झगड़ा लड़ाई केला से ठीक भ जेत। लोग सब और दुश्मने करत की ऐसे नीक होता। फेर अहाँ के रह जात की अहाँ के अकेले रहत नीक लगैया? आय कहियो त की हमरा नै शक छै कि बहु साथे रहितौ राति के। नहीं सही में सही में एक त गर्मी लागैया आ ऊपर से मच्छर साला के सुते नै दै छै। से त सही हमरा नै शक होइया जे हमर बहु पाजर में रहिते बिना डोला डोला के मच्छर के भगैते। ई त होइते छै हमहूँ बुझै छियै होइया। हमरा नै शक छै कि कछुआ छाप बारि दैते चौकी तर में जे मच्छर नै लगते हमरा। ते त हमरा बेइज्जती केलू मारलू नै की नै केलू हमरा से कहू। केना नै मारब? दिल जे जरे है ना त लोक लोक के नै चिन्है है। यौ से त हमहूँ बुझै छी। बस करू न जे होय के छलै भ गेलै। की बस करू की बस करू? जाइ छी खाना पीना बाप से त हमरा बाते नै करे के या। खाना पीना बनाबै छी खायब सब कोई मिल के बाबू। आब तू एला त तूहो रह जा। नै दाइ हमरा कनि जाय दे मुँह सब झड़ि जेतै त की करबै? किया ने राति बिराति तोड़बाबै से छी। त डेंगू लागै है। अकरहरे करै छी ना अहाँ राति के डिबिया बारि के अहाँ मुँह तोड़ै छी त की करियै? बारिश भऽ जेतै त पूरा मुँह खराब भऽ जेतै। भरि दिन कतऽ रहै छियै? रौद में काम हेतै कैल लोह मारि देतै त हम इलाज करैयै जन सबके। मने राति के कर कर जा डिबिया बारि के मुँह तोड़ैत रह। लेकिन हाँ मुँह झरै है त हमरा पठा दिह। चटनी बड़ नीक लगत तोहर पाहुन के। जाइ छ त? अच्छा ठीक छै गोर लगै छी। नीके नीके आब जाइ छी ना गोर लगै छियै। नीके रहू नीके जे भेल से गलती हमरा से माफ करब। ठीक छै जाओ जाओ त इनका की हम दोष दिए? जब हमर बहुए नै अपन भेल त हम केकरा हम कहिए? कहलिए आब केकरा कहबै? के पतिएतै? जकरे कहबै सएह लतिएतै। आब हमरा से बातचीत करतै कि नै? अपने से बजतै तब ने हम करबै। त अपने से बजै त कथी करै छियै? त हमरा मनेतै तब ने मानबै। अगर हमरा साथे रहै के होतै त घर में आबि जेतै। घर में? हाँ त ठीक छै आबै छियै। त कखनी आबैतै? हैया तुरते एलियै। हाँ त आउ। है की चाहै छियै? कैमरा वाला चलि जेतै कैमरा लैत घर में आय जतऽ श्याम बहु बतियेतै त ओतऽ जाके अहाँ सब देखबै बात करैया। आब जाउ ने अहूँ सब की करबै? 3 महीना पर हमर बहु एलै हन नैहर से त ओकरा लग जेबै न आय ओने तो खखने आयल छलहुँ 3 महीना से। की कहै छी? आइ हमहूँ जागल छी देखै छियै गर्मी से घामे पसेने नहायल छी। जाइ छी ठंडा ठंडा हवा सब लगेतै बो ठंडा जेबै।